बारह दिन बाद जाइ छी साली से मिले, बारह दिन बाद जाइ छी साली से मिले, ओकरा से लागल छै हमार दिले, ओकरा से लागल छै हमार दिले, बारह दिन बाद जाइ छी साली से मिले, बारह दिन बाद जाइ छी साली से मिले। राम जी के इच्छा से आइ हमर साइर फोन केने छलै आ कहलकै जीजाजी आउ ने एक दिन मिलियो आर ले। हम कहलियै चल भाई, जब साइर कहि रहल यऽ एते खुशी से तऽ किया नहि जाउ आ मिललू साइर से। जा रहल छी साइर से बढ़िआँ जकाँ मिलब। ओनाहितो हमर साहू रहै छै परदेश, हमर सारू खटै छै कारखाना आ हमर साली खोजै छै घरमे हमर ठेकाना। आँय, ताहि दुआरे जा रहल छी कनि साइर से मिलबै, हप गप करबै, हेतै तऽ 5 दिन ओतहि बितबैके हइ। आँय, ओनाहितो हमरा जाइके तऽ इच्छा नहि छल। हमर साढ़ूके जे बाप छै एक नम्बरके हारा संग छै, हमरा देखते मात्र ओकर पारा गरम भऽ जाइ छै, हमरा देखते मात्र पारा गरम भऽ जाइ छै। आब की कहै छी, तैयो जाइ छी, की करबै, हमरा ओकरासँ की लेना देना, साइडसँ लेना देना यऽ। साइडसँ मिलब, हप गप करब, आरामसँ दिन पास करब। के हम धान तान कटबै छी आ मोगियाके एको रत्ती ध्यान नहि छै, ससुर भाइके भुखले छै, कनि जाके देखिए छी आ सेहो नहि गेल हँ। खाली भाइके घर पर खेललक आ मोबाइलमे खाली देखैत रहत आ रील खाली बनबैत रहत रील। आ जेबै तऽ हम ओकरा तऽ हम एते बजबै तब पता ओकरा चलतै। अखन हमरा भाइके भूखे मरि रहल यऽ, अपने खा के भाइके मोबाइल चलबैत है आ हमरा भाइके छुछे भाइके अखन तबाह हमरा करा रहल यऽ। खेती बाड़ी केनाइ, जोतनाइ तोतनाइ, खेती हर काम हमरा केनाइ, ट्रैक्टर पीछे भाइके आगे पीछे जाय पड़ैए, गहूमो बहुत देखनाइ यऽ, अथियो सब देखनाइ यऽ। बाप रे बाप, एहन हम पुतहु के देखलहुँ हन। हमर जीजा घर एतै ओ राम जी, हमर जीजा घर एतै ओ राम जी, जीजा के संगे हंसबै, जीजा के संगे बोलबै, जीजा के तरुआ खुएबै, कि जीजा हमर घर एथिन, कि जीजा हमर घर एथिन, कि आई जीजा घर एथिन, कि जीजा हमर घर एतै। मछलिया मछलिया, अरे बाप रे बाप, एहन नहि देखलहुँ पुतहु के। ई बुढ़वा कतऽ से चलि एलै? बड़ घर वाला है बार अपने ठकाना खोजैया। बाप रे बाप, एहन नहि देखलहुँ हम। बाबूजी, हिनका एको रत्ती बोले के तमीज उमीज नहि कथी हमरा बोले के नहि आँय? तमीज छै? कथी? ई पुतहु के की कहै छथिन? उमकि ले, उमकि ले। तऽ की उमकै छै तऽ की कहू? आँय? हमरा पर कोनो ध्यान यऽ? हम छलहुँ धान के कटबाबै, एको बेर गेलियै खाना लऽ के? हम किया दियै, हम किया दियै? खाली उमकना एकटा। किया नहि उमकबै? अखन हम जवान छी। हाँ, हाँ, उमकब जवान नहि। छी। ई खोलिए तऽ ने आर बूढ़ के पास। ठेर भेलखिन तऽ ई खोलिए ने। कोनो कोना मे, कतौ कोना मे घुसल एहन रहल। नहि देखलहुँ बेटा पुतहु के, एहन नहि देखलहुँ। देखलखिन ना? आइ बाप देखलखिन रे ना? बाप, आइ हम बहुत खुश एको रत्ती नहि ध्यान दै छै। हिनका नहि पता छनि आइ हम कते खुश छी, कते खुश छी, कते खुश छी, कते खुश छी। अनैतिक घर मे बुझलखिन? करबै, कोइ बेटा काम करते करते मरे, ई अपन उमकैते। हिनका के कहै छनि काम करे? हम कहै छियनि? तऽ काम नहि करबै, इएह से इएह से पेट भरि जायत तऽ हमरा किया बजै? उमकेला से। हमरा नहि बजथिन, हमर मन के मर्जी, हम करबै कथी या नहि मन के करबै। मर्जी? अहाँके मन के मर्जी चलो। हाँ। केना चलत अहाँके मन? किएक नहि चलतै? किएक नहि चलतै? किया नहि चलतै? जा जा बाजू हमरा लग आबै छथिन भाषण करै ला। हमरा लग भाषण उषण नहि करथिन। कथी नहि करब अहाँ कहि दै छियनि। निकलू तब घर से। किया? हिनकर घर लगा छल। तऽ अहाँके लगा हिनकर घर लगा छल, निकल दिअ। तऽ निकलि नहि जेबै तऽ? हम नहि निकल। जा के उनकैये हमरा पर दम सै छियै। हमर बेटा की कहि के गेल छलै? हैं, एको रत्ती ध्यान यऽ अहाँके? हैं, अन्ना के मुँह करै छी? हैं, खाली बेटा उन केनाइ अथी केनाइ सरिया के करू। हमर बेटा कोने छलै सब की बेटा देखिए की कहि रहल छै, नहि करै छै, एको रत्ती हमर साथ दै छियै? ओ हैं? हिनका बेटा कहि के गेलन हमर बहू के देखिए, अपना की करै छथिन से हम देखे ला जाइ छै ने कुमार। हम तऽ बेटा खेती बाड़ी करै छियै, अहाँके ने ध्यान देबाक चाही, साथ देबाक चाही काममे। हमरा नहि साथ देबे के है। कथी नहि साथ दै के यऽ? अपना अकेले करथिन ग। हम अकेले बैठ के काम घर करू के तऽ काम मरि करबन, जाउ। बन के काम नहि करबन, पहिले ही बता दै छियनि हिनका। हम काम करू तऽ मरि जाउ। अतऽ बैठ के खाली उनके नहि होइ छै, आबै छै तब कहै छै हम बेटा सरिया के लगाउ लोक खाना। जवानिये में उमकै, बुढ़ारी में नहीं उमकै है। खाना लगाउ, हम आबि रहल छी बथानी पर। ठीक है, जाती। इने से नहीं लगाम समय पर आइ लख हमरा लग खाना निकाल के राख। बाबूजी के बेगार छियै हम, हिनका खाना किए खिलेबै? हमर जीजाजी आइ आबै छथिन, हम जीजाजी के मुंह में खुएबै, हिनका खाना के खियैतन। पहुँच गेलियै अपना साली जी के घर पर। साली जी के घर पर पहुँच गेलियै। देखै जे बहिन, हमरा साइर के ससुर जे है एक नंबर कट पिंगल है। उ देख लेतै तऽ बाप रे बाप, ओकरा तऽ देखते मातर हमरा हमरा देखते मातर ओकरा तऽ पारा गरम भऽ जाइ छै। लेकिन अखन नहि है कन बुझाइ दैये, कोइ नहि है। साइर छियै साली जी, ये साली जी। जीजाजी। साली जी, साली जी, जीजाजी, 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 जीजाजी। भऽ गेलै, भऽ गेलै। बुझो हमर कानो मका गिर गेल। देखियौ यो जीजा, कनि लगाउ। झुमका गिरा रे, हाय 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 हाय, अरे झुमका गिरा रे बरेली के बाजार में, झुमका गिरा रे, हाय झुमका, हाय झुमका, हाय झुमका, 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 हाय झुमका, झुमका गिरा रे बरेली के बाजार में, झुमका गिरा रे। जीजाजी। साली जी। जीजाजी। कहिए ना। कहे हाँ कि आपके बिना दिन मेरा कैसे कटता था वो तो हम ही को पता है। क्या कहती हैं साली जी? रात भी तो बहुत ही मुश्किल से कट रहा था। क्या कहती हैं साली जी? अरे हम तो कब के नहीं आ जाते, लेकिन आपको जो ससुर हैं ओकरे देख के हमरा डर हो जाता है। किया कि आपको ससुर जे हैं एक नंबर के खड़ूस हरा शंख है। तो हरा शंख से भी हरा शंख है। हाँ। जब भी आएंगे ना आंगन में तब मेरे से झगड़ा करके जाएंगे। बुझिए, इसीलिए मुझे एक पाई अच्छा नहीं लगता है बूढ़े। हमरो न पसंद आई एक। मन तो करता है कि किसी दिन बूढ़ा शुक्र के ना मनाओ। तकिया धर के मुंह चाप के मार। आई अंगना तो हम अयबो नहीं करतू, एकेटा यहाँ के मुँह ठोर देखै छी तें हम अयबो कहलहुँ नहि छी। कि अहें के बोली विचार पर हम चलि अहाँ आबै के बिना तो हमर जीवन अधूरा छलक हँ। छी। जीवन अधूरा? हाँ, किया कि जे हमर जीवन में कहा नहीं समझलिए। आ, छोड़ू ना, जे बात हेतै से घरे में हेतै। चलू ना। कहलहुँ घरे में लेता चलू ना। चलू ना, चलू ना। एतऽ अयबै तऽ कोइ देखो लेत। हाँ, ठीके कहलिए। अनठिया छी, आन गाँव के छी। हाँ। लोक सब देखतै तऽ कहतै की चल, से की है कन अनठिया मर्दाबा, ताहि दुआरे घरे चलू ना, चलू। घरे में सबटा चीज हेतै। हाँ, ओनाहितो अहाँके घरवला तऽ नहि यऽ। हाँ। लोक सब शक करे लगतै। मौका के चौका किए ने मारल जाए? मौका के चौका तऽ हम मारबे करबै। हाँ। मौका के तऽ फायदा उठबैके चाही ना। हाँ। चलू, उठबै छी घरेमे। अच्छा होली चलि एली। ठंडी पड़ते ही ना कंपनी बंद भ जाए है, कन सब स्टाफ चलि गेलै, अकेला हम वहाँ पे जाके की करते रह के आँय, ताहि दुआरे कहली चल घर जाइ छी। आ देखियौ ने, घर आबै से पहिले हम फोनो नहि केलियै बाबूजीके आ ना कनियाके कि अबै छी। खैर कोइ बात नहि, सरप्राइज देबै एकदम से, देखते तऽ दिल खुश होतै हमर बाबूओ जी हमर घरो वाली। अरे रास्ता बदलि गेलै हन बहिन पे। वाह, केहन बढ़िया है इधर के लोकेशन भऽ गेलै। अरे वाह रे वाह, कुछ नया नया बदलाव बदलाव सा लग रहा है। खैर कोई बात नहीं। तऽ अपन खाना खा लै छी। निकालने हैत कि नहि निकालने हैत से नहि के मुगिया जा रहल छी। तब कनिया, कनिया, छप्पू नहि करे कनिया। अरे तुरी की घरमे गुदुर गुदुर करि रहल यऽ, मर्दोके आवाज आबि रहल यऽ। के यऽ से नहि के एकरा देखबाक चाही। अरे लाज लाज लजाइके कोनो बात नहि है ने। अहाँ कोनो लार पर सुतै छी? अरे वाह, अहाँ कोनो लार पर सुतै छी ये साली जी? I love you two. अरे तुरी के सरिया के हमर बेटा के साढ़ू अपन रंगक रस खेल रहल ये। अरे बाप रे बाप, हमरा तऽ देखी के कलेजा में आगि लागैया। मजा आबैया। की कहै छी? सुन भाइ, सुन भाइ। की की एम्हर हो घुम। ये अरे उ ए मुखिया रे, इएह सब होइ छै रंगक रस खेलनाइ। बाबूजी। बाप रे भाइ, हमर बेटा के साथ उतर उतर तू। उतर के ना उठै छी? जीजाजी। मारब ने थोपी, सीटी बजा देबो हम तोरा। की भेलै हिनका? गोर लगै छियै। गोर की लागै छियै? इएह सब होइ छै है। अहाँके बार बार देखै छियै, आब नहि एना दुख छै। रंग रस खेलै ने रिश्ता जुड़ि गेल है तऽ सीधा रिश्ता गुदगुदा लगा देबो ओकरा हम। ई जे कहै छथिन रिश्ता तोड़ि दैला, रिश्ता कहियो टूटतै आब? बाबूजी, तू चाहे किछु होय, ई खराब भेलै। सुनथिन ना, हमरा कोन जीजाजी छै के बेटा ना के? डाँर में चोट लागि गेल छलै, ओहे कनी मालिश कर। हँ हँ, एकरा चोट लागल छलै ना जीजाजी? चोट लागल हमरा छलै। कखन चोट लागल छलै? आ देखक, झूठोके कहै कनि चोट लागल छलै। बुझक तऽ इएह मनबैए हमर साली कि जीजाके चोट लागि जाय। आँय जीजाजी, चोट लागल छलै? लगा डाँर ठीक कर छै, लगा ठीक कर। जा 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 जा। लग ठीक हम कर दै छी। नहि कतौ चोट लागल है, नहि कतौ नहि चोट चोट लागल। लागल छै। जीजाजी, जीजाजी, जीजाजी। छोट इएह सब होइ छै। देखू देखू, है एना नहि। घर में घुसि के कहलहुँ की? आ बुझै छै घर वाली है। सुनू ने जीजाजी। है। अब तऽ अहाँके डाँर में तेल लगा देली है, खाना उना खा बाप लिअ, रे बाप। तकर बाद अहाँ अपना चलि जाउ गाम की। इएह ने देखलहुँ। हँ हँ साली जी, हम चलै छी। आब किया नहि जेतै? हम चलै छी। सब मजा तऽ लूटि लेलकै, तऽ आब दए के जेतै है। ई कोन बात बाजि रहल है? देखऽ के करत लाशरम होइए। आँय, ओकर पुतहु लगतै एते पुतहु के एहन बात कहतै? बाप रे बाप, वाह से हुआ। साल तऽ हम जे कहा देबै एते लबड़ा देबै हम। हाय, जते ई पूछि रहल या तते केहन बात बाजै छथिन? केहन बात के? हाय, केहन बात की? अरे, हिनकर बेटा के हम साढ़ू भेलियै। तऽ भेलियै तै ला की? अरे हमर जीजाजी। बेइज्जती करब। बाबू, ओ बेटा। गोर लगै छी। साढ़ू, साढ़ू अपने चलि एहन बात अहाँके सारू हँ, छै बेटा सारू छै। चलि एली। नमस्कार नमस्कार। नमस्कार। की भेलै? कथी कहलहुँ? की करियै? रंग रस खेलै छलहुँ तो घर वाली साथ। रग रस हम समझलियै नहि। घर में जाके ऐस मर करै छलहुँ खूब। के? तोहर सारू। हम हम हमर सार हो? हाँ। केकरा साथ? हमर कन्या के कौन साथ? ककरा साथे खेलते? अरे तेरी बहिनी। ई की भऽ रहल है? आँय, हमर की? साली जी किया ओ उल्टी कऽ रहल छै? बुझको भाई, फैस नहि जाओ। यौ सारू। चल चल चल, चलै की छियै। कहे हमर बाबू? की? हमरा घर वाले के साथ में घर में की बात बाबू? हाँ। उल्टी हो यार। उल्टी नहीं हेतै देबै मत काल हुआ हेतौ तोहर सार देबै। बड़ मोहल आबैत रहै छौ। बड़ मोहल हमर सारू हमरा घर में आबै छै? आबै नहि छौ। बाप रे बाप। करै छ। बर्बाद कऽ देलक। बर्बाद के ई बेठुल्ला सारू बड़ महल हमरा घर में अबै छै आ एक बार में नहीं हमरा कहै छल आ तूहू नहीं बतबै छल। आ जहिया से हम शादी बियाह केली तऽ चलि गेली हम परदेश, एक को 15 दिन ढंग से भोग विलास नहीं कऽ पेली। उ हमर तोर करिया कुदा दै छलौ, हमर कुदाइ करै छलौ। चुप की सुनू ना, तू चुप कर, तोरा हम छोड़ देबो। नहीं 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 नहीं, तू हमरा नाक कटवा देला, नाक कटवा दे। ई हमर सारू, ई सारू नहीं, ई हरा शंख भऽ गेल। हरा शंख एते खराब, एते खराब, की कहै छी। सारू सारू तऽ भाय छियै ना? भाई ताहि दुआरे भाई भाई के छुरा भोग देले है यौ। हाँ, हमरा घर वाले के साथ में पकड़ेलो। ओए, अहाँ के लक्षणे खराब है आ ई मौगी तऽ और ई खराब है और यो बुझ। की? हमर बुझ बात सुनू ने पहिले। हम नहीं सुनबो, ई हम नहीं सुनबो। ई एहन खराब सारू है कि तीन तीन बार लहरिया में पकड़ेले, मकई में पकड़ेले, जनेर में पकड़ेले, अखन देखिए हमरा घर में पकड़ेले। हाय, जे अहाँ बात बुझै छै से बात नहि है तऽ अहाँ सब तऽ झूठो के की बात है? हम नहीं, अहाँ के चाइले खराब है। पहिले ने बतैतियै रा कि हम धराल छी रहरिया खेत में, जनेर खेत में। हाय। आ, किया ने बतलियै? किया ने बतलियै? हाय साली जी, हाय। केहन बात बाजै छी? किया ने बतलियै हमरा? अहाँ तेने भऽ गेलौ, तेने भऽ निकलू गेलौ। एतऽ से, एतऽ से निकलू, निकलू। आइ दिन से हमरा घर में अहाँ नजर नहि आबि सकलियै। साइड हमरा किया भगा देलकै बुझाखो? आँय, एहिमे ये मौगी, तू किया भगली? तू बहाना बना के भगली यार। किया के ओकरा हम मारतियै? तू नहीं, तू ओकरा से तू प्यार कर छला नहीं। अब तोरा हम भगेबो, तोरा भगेबो हम। तू ओकरा भगा देने दुआरे कि हमरा इमरवा के मारत नहीं। लानु बाबू, डंडा बना भागे, लानु तू भागे। हमर बात सुनू ना। कहाँ? बात की सुनबो, बात की सुनबो तोरा हम? बात सुनू, हम अहाँके हाथ जोड़ के कहै की? हमर बात सुनू। की बात सुनिया? हमरा मुंह में मच्छर ना पड़ि कटू। गेल। मच्छर। हाँ। हाँ। बाबू। की कहै छौ? की कहे, की कहै छी? मच्छर। मच्छर पड़ि गेलै? हाँ। ए भगवान गे धोछिया हरा शंखनी, तो तू पहले किया ने कहला कि सारू के में हम बेइज्जती कर दिलिए? अहाँ हमर बात दुआरे शक भऽ गेल। हमर एगो दोस्त छलै ने फोचना, ओकरा घर वाले एनाहिते पकड़ेले छल आ साढ़ू वाला बच्चा पेट में छलै, ताहि दुआरे हमहूँ कर अहींके पेटे बच्चा भऽ गेल हन। अहाँ सब की मुँह देखै छी जा हैं? अब बतैयौ तऽ अब हम शक कऽ लेलियै रहए, ताहि दुआरे घरवाली हमरा मारिके भागि गेलै। अब पहिले हम बुझबो नहि केलियै हँ कि मुँहमे मच्छर पड़ल है। ताहि दुआरे कहै छी कि जो भी कदम अहाँ उठायब तऽ सोचि समझिके पहिले बातके बुझि लिअ, समझि लिअ कि की करऽ चाहै है, तब कोइ कदम उठाउ।